मनसा देवी की जय। भगवती मनसा देवी की। ऋग्वेदीय पूर्वाम्नाय श्री गोवर्धन मठ भोगवर्धन पुरी पीठाधीश्वर अनंत श्री विभूषित श्रीमद जगतगुरु शंकराचार्य भगवान के श्री चरण में अनंतानंत कोटि प्रणाम निवेदित करैत भगवत पाद के निज सचिव परम श्रद्धेय स्वामी श्री निर्विकल्पानंद सरस्वती जी महाराज के श्री चरण में कोटिशः प्रणाम निवेदित करैत आइ हम सब श्रीमद देवी भागवत कथाक अंतिम दिवस नौम दिवस में हम सब आइ प्रवेश कऽ रहल छी। और ई जे रस प्रवाह भेल अछि श्रीमद देवी भागवतक, तकर प्रभावसँ हमर सभक तपस्यासँ अनेकानेक जन्मक पुण्य के फलसँ श्रीमद जगतगुरु शंकराचार्य भगवान एखन गाछी में छथि और हमरा सबके अनवरत आशीर्वाद दऽ रहल छथि। आउ कथा व्यास संग हम सब जगतगुरु के एतऽ से करतल ध्वनि से प्रणाम करी। ई जे भक्तिमय जे एतऽ हमरा सबके अवसर भेटल अछि, ई जे कथा प्रवाह एतऽ भेल अछि, एहिमे सँ हमसब जतेक किछु सिखलहुँ, आइ अंतिम दिन छै, एहिमे सँ एहन किछु प्रसाद रूपमे ग्रहण कऽ कऽ हमसब जीवनमे जाइ, जकरा यदि जीवनमे चरितार्थ कऽ सकी, उतारि सकी, तऽ हमर सबके ई जन्म और अगला जन्म या इहलोक और परलोक दुनू सुधरत। तैं श्रीमद देवी भागवत कथाक बहुत महत्व छै। हमरा सभक बीच सीतामढ़ी सँ हमर बहिन जमाय doctor major B N Jha Vibhutinath Jha आयल छथि। हम हुनकासँ आग्रह करबनि जे ओ श्रीमद देवी भागवत भगवती स्वरूपा हमर देवी भागवत के पहिने सभक तरफसँ ओ माल्यार्पण करथि। और हिनकहिसँ आग्रह करै छियनि जे कथा व्यास के सेहो माल्यार्पित करी आशीर्वाद प्राप्त करथि। बहुत दूर दूरसँ भारत के हर कोणसँ, नेपालसँ, कतऽ कतऽसँ नहि अतिथि एतऽ आयल छथि अपन जीवनके कृतार्थ करऽ लेल। अहाँ सबके विदित अछि जे आइ संध्याकाल जगतगुरु के पुनः अभिनंदन छनि। ओ बड़का मंच पर जतऽ काल्हि गेल रही, आइ भारी संख्या में ओतऽ अहाँ सब उपस्थित होयब। और हमर कथा व्यास जे आइ अंतिम कथा के रूप में जे प्रसाद देता तकरा हम सब पाबी। और सबसँ आग्रह अछि जे आइ कलयुग में दान के बहुत महत्व छै, दक्षिणा के बहुत महत्व छै। श्रीमद देवी भागवत पर जे किछु श्रद्धा पूर्वक अहाँ सब समर्पित और अर्पित करब ताहि दानक महत्व छै। तैं एहि सभक आग्रह करैत, निवेदन करैत हम अपन कथा व्यास आइ फेरसँ हमरा इच्छा भऽ रहल अछि जे अपन अनुज कथा व्यास डॉक्टर सतीश झा जी के करतल ध्वनिसँ स्वागत अभिनंदन करैत हम ई व्यास मंच सौंपि रहल छियनि। और समय सीमा में हमर सभक कथा प्रारंभ होयत, कारण 12 बजे जगतगुरु शंकराचार्य भगवान के गाछी में पुनः धर्म, अध्यात्म और राष्ट्र पर संगोष्ठी आहूत अछि। बहुत बहुत आभार अछि। ई डॉक्टर मेजर झा जी के पत्नी हमर छोट बहिन कथा व्यास पर अपन देवी भागवत पर किछु समर्पण कयलनि हैं और हम सब आप कथा में प्रवेश करी। अपना अपना स्थान पर ठाढ़ भऽ जाय। देवी मैया का आरती उतारी हम सब मिलकर। हरे ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। आरती जग पावन पुराण के, मातृ चरित्र विचित्र खान के। आरती जग पावन पुराण के, मातृ चरित्र विचित्र खान के। देवी भागवत अतिशय सुंदर, देवी भागवत अतिशय सुंदर, परमहंस मुनि जन मन सुख कर, परमहंस मुनि जन मन सुख कर। विमल ज्ञान रवि मोह तिमिर हर, परम मधुर सुषमा वितान के। आरती जग पावन पुराण के, मातृ चरित्र विचित्र खान के। कल कल मस विष विषमन वारिणी, कल कल मस विष विषमन वारिणी, युगपद भोग सुयोग्य प्रसारिणी, युगपद भोग सुयोग्य प्रसारिणी, परमानंद सुधा विस्तारिणी, सुमहोषधि अज्ञान हान के। आरती जग पावन पुराण के, मातृ चरित्र विचित्र खान के। संतत सकल सुमंगल दायिनी, संतत सकल सुमंगल दायिनी, सन्मति सदगति मुक्ति प्रदायिनी, सन्मति सदगति मुक्ति प्रदायिनी, नूतन नीति विभूति विधायिनी, परम प्रभा परतत्व। आरती जग पावन पुराण के, मातृ चरित्र विचित्र खान के। शीघ्रम जल्दी। आरंभयाम। स्वस्ति श्री गणेश नमः। स्वस्ति श्री सरस्वती स्वस्ति श्री गुरुभ्यो शुक्लांबर धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजम् प्रसन्न वदनं ध्याये सर्वविघ्नोप शान्तये। नमस्ते शारदे देवी सरस्वती मति प्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे। प्रदा भव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सृष्टौ या सर्गरूपा जगदवन विधौ फालिनी या चरौद्री। संहारे चापि यस्या जगदिदमखिलं क्रीडनं या पराख्या। पश्यन्ति मध्यमाथो तदनु भगवती वैखरी वर्णरूपा सास्मद्वाचं प्रसन्ना विधिहरिगीषा राधिता अलङ्करोतु। ॐ सर्वचैतन्यरूपा ताम् आद्यां विद्यां च धीमहि बुद्धिया न प्रचोदयात्। ॐ यां मेधां देवगणाः पितरश्च उपासते तया मेधया मां मेधाविनं कुरु कुरु स्वाहा। ॐ दुर्गे दुर्गे रक्षिणि स्वाहा। दुर्गे दुर्गे रक्षिणि स्वाहा। ॐ दुर्गे दुर्गे रक्षिणि स्वाहा। ॐ दुर्गायै नमः। ॐ मनसा परमाद्या पराविद्या स्वरूपिणी ज्ञान परब्रह्म स्वरूपिणी भगवती मनसा देव्याः चरणकमले कोटि कोटि प्रणामः। ग्रंथस्वरूपा शब्दमूर्तिधरश्येते विष्णुरिंशा महात्मना मूर्तिस्वरूपा शब्दस्वरूपा ज्ञानात्मिका श्रीमद्देवी भागवत ग्रंथस्वरूपा तां परमेश्वरीं चरणकमले कोटि कोटि प्रणामः। भगवती आदि जगदम्बा परब्रह्म भुवनेश्वरी चरणकमले कोटि कोटि प्रणामः। अत्र श्रीमद्देवी भागवत कथारसज्ञाः लोलुपाः जगदम्बा अनुग्रह कारणी स्वरूपाः भक्तजनाः श्रीमनसादेव्याः प्राणप्रतिष्ठा समारंभ समारोह भक्तगणाः तां शब्दरूपेण अभिवादयामि। यजमानस्वरूपः मुख्ययजमानः तथा च संगीतज्ञः छायाचित्रज्ञः ध्वनियन्त्रप्रसारण वा कार्यकर्ता स्वरूपेण तां शब्दस्वरूपेण शब्दरूपेण त्वामहं साधुवादं ज्ञापयामि। तत्पूर्वम् अद्य श्रीमद्देवी भागवत कथा ज्ञानमहायज्ञस्य नवमे अहनि उपसंहारस्वरूपेण प्रविश्यामि। तत्पूर्वं सर्वेषां या गति जगदम्बायाः चरणकमले तां भवान्याष्टकस्वरूपेण स्तुतिं प्रार्थयामि। अथ भवान्याष्टकम्। न तातो न माता न बन्धु न दाता न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न जाया न भृतिर्न गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। न तातो न माता न बन्धु न दाता न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न जाया न भिद्या न भृतिर्ममैव गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। भवधाप पारे महादुख भीरु प्रपात प्रकामी प्रलोभी प्रमत्त। भवधाप पारे महादुख भीरु प्रपात प्रकामी प्रलोभी प्रमत्त। कुसंसार पाश प्रबद्ध सदा गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। गति कदाचित् न जानामि भक्तिं व्रतं वापि मार्ग गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। न जानामि दानं न च ध्यानयोगं न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रं न जानामि दानं न च ध्यानयोगं न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रं न जानामि पूजां न च न्यासयोगं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। कुकर्मी कुसंगी कुबुद्धि कुदास कुलाचारहीन कदाचारलीन कुकर्मी कुसंगी कुबुद्धि कुदास कुलाचारहीन कदाचारलीन कुदृष्टि कुवाक्य प्रबद्ध सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। प्रजेशं रमेशं महेशं सुरेशं दिनेशं निशीथेश्वरं वा कदाचित् प्रजेशं रमेशं महेशं सुरेशं दिनेशं निशीथेश्वरं वा कदाचित् न जानामि चान्यत् सदाहं शरण्ये गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। भवानी शरण्ये सदा मां प्रपाहि। गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। अनाथो दरिद्रो जरारोगयुक्तो महाक्षीण दीन सदा त्यार्यभद्र। अनाथो दरिद्रो जरारोगयुक्तो महाक्षीण दीन सदा त्यार्यभद्र। विपत्तु प्रविष्टः प्रणष्टः सदा गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। न तातो न माता न बन्धुर्न दाता न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न जाया न विद्या न वृत्तिर्ममैव। गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। मनसा महारानी की जय। जगद्गुरु श्री शंकराचार्य भगवान की जय। ग्राम देवता की जय। स्थान देवता की जय। श्रीमद् देवी भागवत महापुराण की जय। ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव। कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम समर्थः ईश्वरः। भगवान केहन छथिन? भगवान के हम अहाँ देखने नहीं छियनि, लेकिन तैयो हुनका ऊपर में तते प्रेम और तते प्रीति छै। मरते हैं उसी पर जिसे देखा भी नहीं है। हाँ? मरते हैं उसी पर जिसे देखा भी नहीं। भगवान के स्वरूप छनि जे हम अहाँ कऽ सकै छी सेहो भगवान कऽ सकै छथिन, आ जे हम अहाँ नहि करबै सेहो भगवान करथिन, आ जे हम अहाँ करबै नहि करबै ताहिसँ जे परे चीज छै सेहो भगवान करै छथिन। तैं लऽ कऽ हुनका कहल गेल छनि ईश्वरः। कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम समर्थः ईश्वरः। जेनाकि उदाहरण में हम अहाँ कपड़ा बना लै छी, बना लै छी ने, सूत में से कपड़ा बनि जाइ छै ने। हम तऽ ओहिठाम से अबै छी जतऽ से कपड़ा बनै छै। सूरत में कपड़ा बनऽ के बहुत बड़का स्थान छै। तऽ हम अहाँ कपड़ा बना लै छी तऽ भगवानो कपड़ा बना लै छथिन, बना लै छथिन ने। भगवान के पास में कते बड़का फैक्ट्री छलनि हेँ। जहन द्रौपदी के चीर हरण भेलनि तहन भगवान अपन अवतार वस्त्रे के रूप में लेलखिन। साड़ी बीच नारी है कि नारी ही साड़ी है। हाँ? जे साड़ी छै सएह नारी छै, जे नारी छै से साड़ी छै। हँ खींच दुस्शासन, जतेक तोरा खींचके छौ, जतेक तोरा पासमे ताकत छौ खींच, जतेक तोरा खींचके छौ। ने ओहिमे कतहु जोड़ लागल रहै, ने कतहु कलरके भेद रहै, ने कतहु डिजाइनके भेद रहै। की भगवानके पासमे फैक्ट्री छलनि हेँ तखन ने निकललनि ओहिठामसँ। हम अहाँ कपड़ा बना सकै छी तऽ भगवान सेहो कपड़ा बना सकै छथि। आओर हम अहाँ कपड़ा जे रुइसँ बनै छै से रुइ तऽ नहि बना सकै छी, भगवान ओहो रुइके बनबै छथिन, बनबै छथिन ने। आ ओहोसँ जे परे चीज छै जे रुइमे जे बीज बीज अंकुरित होइ छै, जाहिसँ लाखों करोड़ों रुइके गाछ, रुइके गाछ अपने आप निकलै छै, ओहि रुइके अन्दरमे भगवान बीजके सेहो निर्माण करै छथिन। तैं लऽ कऽ हुनकर नाम छनि ईश्वर। ईश्वर अभिव्याप्त। अभिव्याप्त शब्द के अर्थ होइ छै यत्र तत्र समभिप्राये समभिप्राये वर्तते स एव व्याप्तः। यत्र तत्र हुनका छोड़ि कऽ कोनो एहन चीज नहि छै जाहिठाम ओ विद्यमान नहि छथि। हुनका आज्ञा के बिना, हुनका इच्छा के बिना एकटा घास के पातो नहि इम्हर उम्हर हिलै छै। ओ छथिन ईश्वर। वह पर ब्रह्म के कथा पुरुष स्वरूप में वह छथिन और प्रकृति स्वरूपा वह छथिन। जखन प्रलय होइ छै तऽ ओ सब चीज अपना अन्दर में लऽ लै छथिन। ने हुनका ओहिठाम पुरुष के भेद छनि ने स्त्री के भेद छनि। तैं लऽ कऽ अहम देवी न चान्योष्मि ब्रह्मैवाहम न शोक भाग सच्चिदानंद रूपोहम नित्य मुक्त स्वभाववान। ओ कहै छथिन अहम देवी न च अन्योष्मि, हमरा सिवाय और दुनिया में किछु छैहे नहि। सब चीज हुनका अंदर में समाहित छै। ओ आदि शक्ति के कृपा के वृष्टि आई नौम दिन हम अहाँ एकदम आनंद पूर्वक कथा के श्रवण के लिए केलिए ने। कथा पूरा भऽ गेलै, कथा पूरा भऽ गेलै। अरे हँ या नहि तऽ कहियौ, पता तऽ चलै जे कते बराबर सुनै छी कि नहि सुनै छी। कथा पूरा भऽ गेलै। कथा कखनो पूरा नहि होइ छै। हरि अनंत हरि कथा जे अनंत छै तकर अंत कतऽ से हेतै? एकटा विराम छै खाली, और ओ विराम निर्देश करै छै जे फेरसँ ई आगाँ हेतै। ओ एकटा अल्प विराम स्वरूपमे विराम छै, कनि रुकऽ के छै। सांसारिक व्यावहारिक कार्यके लेल रुकऽ पड़ै छै। फेरसँ तकरा बादमे ई कथा हम पहिले कहलहुँ जे सरिता छै, ई नदी छै, ई बहैत रहै छै। कथीके नदी छै? तऽ ज्ञानके नदी छै। एहि ज्ञानके नदीमे जे व्यक्ति जाहि प्रकारक अपन योग्यताके फलस्वरूपमे एहिमे डुबकी लगेता, ई पुराणमे, देवी भागवत पुराणमे, भागवत पुराणमे तो ज्ञान छै, ओहिके अंदरमे विशेष अलग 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 प्रकारके हीरा मोती माणिक कतऽसँ निकलै छै? कतऽसँ? रत्न सब एहिमे से निकलै छै ने। समुद्रेमे ने 14 टा रत्न रहै। तऽ जे व्यक्ति जै रूपमे एहिके अंदरमे गोता लगेता हुनका ओहन रत्न के प्राप्ति हेतनि। आ ओ रत्नसँ अपना आपके धन्य भागी, अपना आपके पुण्य भागी, अपना आपके कृतार्थ बुझता। आइ बड़ा दुर्लभ संयोग हमरा अहाँके। हम पहिले कहलहुँ जे एकटा काज केनाइ तऽ बड़ा दुर्लभ छै, एहिठाम कतेक काज भऽ रहल छै। जे अपने सब श्रवण कऽ रहल छी ओ सतचंडी महायज्ञ के पूर्णाहुति के रूप छै। प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम, देवी भागवत के कार्यक्रम, अतिथि के स्वागत सत्कार, गुरुदेव के पदार्पण, गुरुदेव के कृपा के वृष्टि, पूरा गाम के ऊपर में पूरा गाम आनंदित है। आइ एहि लेल पहले कहल गेल जे एहिठाम भगवती मनसा देवी के अंदर में परा प्राण स्वरूपा प्रतिष्ठात्मक स्वरूप एहिठाम मूर्ति के रूप में हमरा अहाँ के सामने भगवती विशेष रूप से विद्यमान हेती और हमर अहाँ के संपूर्ण मनोकामना के पूर्ण करती। आई कथा के कनिके रूप हम अपने सबके सामने राखब। ओना तऽ अल्पश्च कालो बहुविघ्नता च, समय कम छै और अनेक प्रकार के विघ्न बाधा। देखियौ पानिओ भऽ गेलै आइ भोरे भोरे, कनि मनि बैसहो के असुविधा, और हमर दाइ माइ माता सब देखियौ ठाढ़ो भऽ कऽ हुनका सबके छनि जे हम 9 दिन 8 दिन कथा सुनलहुँ तऽ आइ किया नहि हम सुनब। तऽ जतऽ जिनका जाहि रूपमे स्थान भेटै छनि ओहि स्थानके ग्रहण कऽ कऽ भागवत कथाके लेल लोलुप छथि। देवी भागवत कथा बहुत अलौकिक कथा छै, बहुत ज्ञानमय, बहुत भक्तिमय कथा छै। भगवती के अलग अलग चरित्र के चित्रण अपने सब सुनलहुँ। आइ एकटा छोट छिन चरित्र के अपने सबके सामने हुनकर कथा के राखी आ तत्पश्चात कथा के उपसंहार सेहो करऽ के छै। एहिमे देखलियै बार बार जे जतऽ देवी देवता, जतऽ देवता सब हारि गेलखिन हेँ ओहिठाम भगवती हुनका रक्षा कऽ कऽ भगवती अवतरित भऽ कऽ हुनकर सबके त्राणित केलखिन हेँ। आ एकटा एहन कथा आ एकटा एहन दैत्य के छोट छिन कथा कही आ तकरा बादमे कथा के उपसंहार के तरफ चलब। जे एकटा एहन दैत्य छलैया, ओकर नाम छलै अरुण, ओकर नामे छलैया अरुण, पाताल में छलै। ओकरा मन में हेलै जे हम एहन तपस्या करी, ओहि तपस्या के फलस्वरूप में एहन हम दिव्य शक्ति अपना अंदर में हम लावी जे देव दानव मानु कियो हमरा जीतिए नहीं सकत। तेहन बुद्धि दौड़ेलक। ओकर तपस्यासँ सब त्रिलोकी संतप्त हुअ लगलै। ब्रह्मा जी एलखिन वरदान देबऽके लेल। ब्रह्मा जी कहलखिन भो पुत्र वरम ब्रूहि, हे पुत्र वरदान मांगू, अहाँके जे किछु वरदान लेबऽके इच्छा अइ आइ वरदान मांगू। बैस जाउ, जिनका जतऽ जेना जगह भेटैए बैस जाउ। छै आइ तकलीफ तऽ छै, लेकिन विघ्नैः पुनः पुनरपि प्रतिहन्यमानां प्रारब्ध चोत्तम जनान न परित्यजन्ति। जे उत्तम जन होइ छै, जे बुद्धिमान जन होइ छै, से कतबो विघ्न अबै छै ओहि विघ्नके लड़ियो कऽ ओ अपना लक्ष्यके प्राप्त करै छै। तऽ जतेक किछु तकलीफ अपने सबके भऽ रहल अइ ओहि तकलीफसँ लड़ियो कऽ हँ देवी भागवत कथा गुरुदेव के वचनामृत के लाभ काल्हिखन लगै नहि छलै जे ओते आदमी ओहिठाम जेहन वातावरण भऽ गेल रहै, लेकिन सब गोटा आनंद उत्साहपूर्वक ओहिठाम जाकऽ और तते पूरा पंडाल भरल एकाग्र चित्तसँ गुरुदेव के वचनामृत के अपने सब लाभ लेलहुँ। किछु कहि दी, गुरुदेव के जे प्रसादी हमरा अहाँके भेटैया ओहि प्रसादी के जीवन में आचरण में लाभ। बहुत सुंदर बात काल्हिखन गुरुजी कहलखिन जे प्रत्येक कर्म के ईश्वर से जोड़ि दियौ। कहलखिन जे भोजन जे बनबै छी तऽ भोजन एहि प्रकारक विचार कऽ कऽ बनाउ जे हम भगवती के भोग लगबै छी। स्नान करै छी तऽ एहि प्रकारक विचार कऽ कऽ करू जे हम भगवती के हम शक्ति के स्नान करबै छी। हिनका जे श्रृंगार करै छी तऽ एहि प्रकारक गुरुदेव की अलभ्य ज्ञान हमरा अहाँके एकरा जीवनमे आचरण करऽके। भोजन बनाबऽ कालमे भोजन जतेक शुद्धतासँ बनत ततेक ततबे शुद्धतासँ घरके अन्दरमे व्यवहार हैत। एहि लेल जे भोजनेसँ बुद्धिके निर्माण होइ छै, भोजनसँ जे अन्न हम ग्रहण करै छै ओ अन्न जे पचै छै ओहिसँ ने हमरा शरीरके अन्दरमे ओजस्विता तेजस्विता आओर बुद्धि अबैया आ वएह बुद्धिके फलस्वरूपमे हम अहाँ व्यवहार करै छी। तो प्रत्येक व्यवहार के ईश्वर के साथ में जोड़ दियो, वो प्रत्येक व्यवहार अहाँ के साधना भ जायत। यद्यत कर्म करोमि तत्तदखिलम जे जे किछु अहाँ कर्म करब ओ सब कर्म जे छै से साधना भऽ जेतै आ ओ साधना स्वरूपमे हुनका चरण कमलमे अहाँ अर्पण कऽ दियौ। शंभौ तवाराधनम देव्या तवाराधनम, हे देवी वएह ओ अपने के आराधनी। कहै छलहुँ हेँ कथा अरुण के, अरुणा नामक जे दैत्य छल से पाताल में तब कहलक, ब्रह्मा जी एलखिन वरदान देबऽ के लेल। ब्रह्मा जी से मंगलक जे नहि हम अस्त्र से मरी, नहि हम शस्त्र से मरी। और तहतिक वरदान तो बहुत मंगलथि, नहि हम अस्त्र से मरब, नहि हम शस्त्र से मरब, नहि हम स्त्री से मरब। अखन तक बुझलखिन जे जतेक पुरुष से अवध्य छलथि है तिनका तऽ स्त्री वध केलखिन, तऽ नहि हम स्त्री से मरब, नहि हम पुरुष से मरब, नहि हम 2 पैर वाला से मरब, नहि हम 4 पैर वाला से मरब। कहलखिन हैं जे हमर दानव कुल में एहन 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 असुर भऽ गेलखिन जो कहलखिन जे नहि नर से मरब, नहि हम सिंह से मरब, तऽ हुनको मारऽ के लेल एहन भगवान अवतार लऽ लेलखिन। हम तेहन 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 अपन बुद्धिगम्य वरदान मांगब जहन किछु भइए नहि सकै छै। नहि 2 पैर वाला से मरब, नहि हम 4 पैर वाला से मरब, नहि हम उभय पैर वाला से मरब। एहन जे मन में एलनि तई प्रकारक वरदान मंगलखिन हैं। ब्रह्मा जी तथास्तु कहि देलखिन हैं। संक्षिप्त भाषा में अपने संक्षिप्त रूप में अपने सबके सामने कथा हम कह के लेल जे आइयो समय कम छै, 12 बजे कथा के समाप्ति करऽ के छै, आ भऽ गेलै 11, 11:30 भऽ गेलै, भऽ गेलै ने, हाँ 11:30 भऽ गेलै। लेकिन तथापि सरल एकदम संक्षिप्त रूप में अपने के सामने कही, जो असुर ततेक बलवान भऽ गेलै जे सब देवता के अपना हाथ में संपूर्ण सत्ता, इंद्र के संपूर्ण सिंहासन सब चीज अपना हाथ में कऽ लेलकै। आब देवता सब त्राहिमाम त्राहिमाम त्राहिमाम, आब किनका लग जाओ तो स्त्रियों से नहीं मरता, पुरुषों से नहीं मरता, ने अस्त्र से मरता, ने शस्त्र से मरता। ओतबे नहीं कहलखिन युद्धों में नहीं मरब, क्यों युद्ध जे करता बिना युद्ध मरता केना, तो हम युद्धों में नहीं मरब। अब मरता केना, आ नहीं मरता तो अपन ई जे असुर सब जे होइ छथि हुनका अंदर में होइ छनि हिंसात्मक प्रवृत्ति, दया नहीं होइ छनि, तैं लऽ कऽ हिनकर नाम छनि दानव, दया नहीं होइ छनि। और ओहिठाम ओतबे में आकाशवाणी भऽ गेलै जे अहाँ सब भगवती भुवनेश्वरी के, भगवती जगदम्बा के चिंता करू, भगवती जगदम्बा के अहाँ चिंतन करू, स्मरण करू, भुवनेश्वरी के चिंतन करू, भुवनेश्वरी कृपा करथिन तऽ किछु ने किछु, किछु ने किछु ई असुर के संहारक लेल किछु ने किछु उपाय करथिन। सब देवता सब ऋषि मुनि सब व्याकुल भय भगवती भुवनेश्वरी के प्रार्थना करै छथिन। ओ अरुण नाम के जे दैत्य छलै से छलै तऽ दैत्य, लेकिन ओ ततेक साधना करै छलै जे हमेशा गायत्री के उपासना में लीन रहै छलै, हमेशा गायत्री के उपासना में। और गायत्री के उपासना के फलस्वरूप में ओकरा पास में ततेक ताकत भऽ गेलै, ततेक पावर भऽ गेलै जे केओ जीत नहि सकै छै। गायत्री के मंत्र में ततेक बल छै, गायत्रीये सँ ब्राह्मण ब्राह्मण बनै छै। गायत्री उपासना साधारण उपासना नहीं छै। जे द्विज गायत्री जाप नहीं करै छै तो द्विज द्विज नहीं होइ छै। गायंतम त्रायते यस्मात् यासा गायत्री। गायंतम के अर्थ भेलै गान केनाइ नहीं, जप केनाइ। और जप केना करी तो जप जे छै से हाँ मातृगुप्त भाषणे शब्द सब मंत्र होइ छै। मंत्र के गुप्त भाषण क क, मंत्र के गुप्त भाषण क क गायत्री के जप करी। गायत्री के जप के विधान बहुत श्रेष्ठ विधान छै। देखियौ गायत्री के बल के फलस्वरूप में आब ककरो कोनो पावर ओकरा सामने नहीं चलै छै। सब देवता सब प्रार्थना तो केलखिन हैं, ओहिठाम आकाशवाणी भेलिए कि जाबे तक ई गायत्री के जाप बंद नहीं करत ताबे तक एकर वध जे छै से नहीं भऽ सकतै। आब ई गायत्री के जाप बंद केना करत? एकरा अंदर में खाली गायत्री के जाप के मंत्र के अंदर में की ताकत होइ छै से देखियौ। मननात्रायते यह सह मंत्र। मननात्रायते जकर मनन केलासँ, चिंतन केलासँ जकर त्राण होइ छै, रक्षण होइ छै, परिरक्षण होइ छै, ओकर नाम छै मंत्र। एहन स्थिति भऽ गेलै जे आब एकरा मारतै तऽ गायत्री जाप बंद करत तखन। तऽ गायत्री जाप बंद करऽ के लेल के जेतै एकरा कहऽ के लेल? तऽ देवराज इंद्र अपना गुरुदेव जे बृहस्पति छथिन, देवता सबके गुरु, तिनका बजेलथि। गुरुदेव, किछु एहि विषयमे अपने किछु रास्ता दियौ, मार्ग दियौ। हम बार बार कहै छी, जतऽ सब रास्ता बंद भऽ जाइ छै, जतऽ कतौ ज्ञान नहि हैत जे आब हम की करी, ओहि समयमे अपन गुरुदेव के स्मरण करब, एहि समयमे हुनका प्रार्थना करबनि। ओ प्रत्यक्ष भऽ सकता तऽ बढ़िआँ बात छै, नहि तऽ गुरुत्व एकटा शक्ति होइ छै जे शरीर छोड़ला के बादो में ओ शिष्य के रक्षा करै छै। गुरुत्व एकटा शक्ति, गुरुत्व एकटा तत्व होइ छै। नास्ति तत्वम गुरोह परम, गुरुसँ परम तत्व और किछु नहि होइ छै। एहन जहन समय आबि जाय, ई सब कथा से ई सब चीज भेटै छै, ओहि समयमे अपन परमाराध्य गुरुदेव के स्मरण करब। देवगुरु बृहस्पति के पास में इंद्र गेलखिन हैं, हे गुरुवर, ई अरुण नाम के जे दैत्य ओहि गायत्री के कखन बंद करत, तकरा लेल अपने किछु उपाय? लेकिन ठीक छै, अहाँ कहै छी तऽ इहो हम उपाय करब। देवगुरु कहलखिन, चिंता नहि करू, हम जायब आ हम जाकऽ ओ अरुण के कहबै जे अहाँ तऽ दानव भऽ कऽ देवता के समान किया काज करै छी? मंत्र जाप करके, यज्ञ करके, तप करके देवता सबके काज छनि, तपस्वी सबके काज छनि। अहाँ तऽ दानव कुल में जन्म लेलहुँ और हमर दियाद जकाँ अहाँ काज करै छी, हमर दियाद जकाँ अहाँ काज करब। और हम अपन बुद्धि के प्रयोग कऽ कऽ कुशल कुशलता पूर्वक भगवती भुवनेश्वरी के आराधना कऽ कऽ हम इच्छा राखब जे हुनका पास में जाकऽ हुनका गायत्री बंद कराबी। गुरुदेव गेलखिन हैं अरुण नाम के दैत्य के पास, कहलखिन, हे अरुण, अहाँ तऽ दानव कुल में जन्म लेलहुँ और देव देवता के सदृश अहाँ काज करै छी। कहलखिन, नहि, हम दानव छी, हम देवता सबके सदृश? कहलखिन, हाँ, अहाँ देवता सबके सदृश कर्म करै छी। कहलखिन, के भइए नहि सकैया। कहलखिन, जखन देखू तखन गायत्री के जप में लीन होइ छी। मंत्र के जप करऽ के काज तऽ तपस्वी के छनि, देवता सबके छनि, अहाँ दानव भऽ कऽ किया अनवरत? कहलखिन, भइए नहि सकैया। कहलखिन, नहि भऽ सकैया तऽ अहाँ गायत्री छोड़ि दियौ। कहलखिन, हमरा और हम दानव कुल में उत्पन्न छी, हम देव सबके समान काज कहिए नहि सकै छी। कोनो हम देवता सबसँ कमजोर छी जे हुनका जकाँ काज करब? अहाँ कहै छी जे देवता सब जकाँ काज करै छी, तऽ लिअ, आइएसँ हम गायत्री जप बंद कऽ दै छियै। भुवनेश्वरी मैया की जय। भगवती प्रेरणा हुनका बुद्धि में देलखिन, बुद्धियान प्रचोदया। देवी भागवतक प्रथम श्लोक है, प्रथम मंत्र है, बुद्धियान प्रचोदया। जिनका बुद्धि चाहिए, जिनका बुद्धि चाहिए वो भगवती के चरण में, कारण के बुद्धि स्वरूपा भगवती छथिन। या देवी बुद्धि रूपेण संस्थिता बुद्धियान प्रचोदया, बुद्धि स्वरूपा छथिन। और भगवान श्री कृष्ण कहलखिन हैं, हे अर्जुन, जे जीव के हम अपना पास बजाबऽ चाहै छी, जे जीव के हम अपन तत्व के दर्शन कराबऽ चाहै छी, ओकरा और हम कोनो ताकत नहि दै छियै, बल नहि दै छियै जे बल से हमरा ओ प्राप्त कऽ लेत। ताहि लेल ओकरा एकेटा चीज दै छै जेकर नाम छै बुद्धि। बुद्धियोगम ददाम्यहम। हे अर्जुन, ओकरा हम बुद्धि दै छियै। अब बुद्धि जखने दै छियै तखने बुद्धिगम्य भऽ कऽ हमरा ओ प्राप्त कऽ लैत अछि। अरुण नाम के दानव भगवती कृपा बल गायत्रीहीन भऽ गेल। गायत्रीहीन जे भऽ गेल तकरा बादमे भगवती कहलखिन, आब आब एकरा ऊपर में हम कोनो ने कोनो तेहन दिव्य रूप में एहन क्रिया करी, एहन चीज के उत्पन्न करी जे एकर वरदान सार्थक हेतै, एकर वरदान सार्थक हेतै। मंत्र के जप के प्राप्त केला के बाद में अलौकिक चीज के प्राप्ति होइ छै। तैं लऽ कऽ यदा तदा जखन रही जै रूप में रही इष्ट मंत्र के जाप अनवरत करैत रही। हाँ, अनवरत करैत रही, शुद्ध भऽ कऽ करी। हुनका पास में स्थान में शुद्धता स्थान से अपना आसन के सुंदर आसन बना कऽ हुनका पास में बैस कऽ और भगवती के प्रसन्नता के हुनकर मंत्र के जाप करी। और ओ नहियो भऽ सकै तऽ भोजन बनबैत जाप करी, चलैत जाप करी। दुनिया के बातचीत में जतेक आनंद अबै छै, माया के बात करैत करैत तऽ पूरा राइतो बीत जेतै तैयो कम लगतै। आ मायापति के जखन बात होइ छै तकरा बाद तऽ झोंका अबैत रहै छै की तकरा बाद होइ छै जे कखन ई एहिठाम एकदम परम शांति भऽ गेलै। और या देवी सर्वभूतेषु निद्रा रूपेण संस्थिता। ई बहुत कठिन अवसर छै। एहन जहन समय अबैए तऽ एकदम शांतिपूर्वक, किएकि धर्म के मार्ग छै, धर्म के मार्ग में केओ कायर नहि चलि सकै छै। धर्म के मार्ग पर चलक लेल उपनिषद में प्रमाण छै, क्षुरस्य धारा निशिता दुरत्यया दुर्गम पथस्तत्कवयो वदन्ति। धर्म के मार्ग केहन छै? एकदम पिजायल जेना छुरा आबै छै ने, छुरा जे छुरा से हजमा दाढ़ी आ केश बनबै छै, पिजायल एकदम साम चढ़ायल पाथर के ऊपर में कनिको हाथ लगतै तऽ कटि जेतै। ओ छुरा के पूरा मार्ग छै, रास्ता छै, क्षुरस्य धारा निशिता दुरत्यया, एकदम छुरा के धार, साम चढ़ायल छुरा के धार छै। आ ओकरा ऊपर में जे धार्मिक छथि, जे धर्म के मार्ग पर चलऽ वाला जे छथि, तिनका चलऽ के नहि छनि, तिनका दौड़ऽ के छनि। निशिता दुरत्यया, ओ पथ के केहन कहलखिन है, दुर्गम पथस्तत् कवयो वदन्ति। कवयो मनीषिणः धीमताः वदन्ति, बड़का बड़का विद्वान सब कहै छथिन जो दुर्गम पथ छै। आ ओहि पथ के ऊपर में जे भक्त होइ छथि, हाँ, तिनका चलऽ के नहि छनि, दौड़ऽ के छनि। आ दौड़ैत दौड़ैत देखू खसि नहि पड़ब। एहि प्रकारक धर्म के मार्ग छै। तैं लऽ कऽ यदा तदा भोजन बनबैत, बाल बच्चा के श्रृंगार करैत, दुनिया के बात में जते मजा आबै छै ने, हमर गुरुदेव एकटा शब्द कहथिन, हाय हाय करो में सजा आ हरी हरी करो में मजा। हाय हाय करो में, हाय हाय करो में और हरी हरी करो में मजा। तो की लेबऽ के, सजा लेबऽ के कि मजा लेबऽ के? हैं, पाछा में सजा कहलखिन, की लेबऽ के? मजा लेबऽ के। तऽ की करऽ के? हरि हरि शरणम, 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 हरि शरणम। नर नारायण भगवान की जय। यदा तदा चलैत फिरैत दुनिया के बात करी, ओहि सब बढ़िया भगवान के की चर्चा करी। भगवान के चर्चा केला से वाणी शुद्ध है, मन निर्मल है। और यस्मरेत पुंडरीकाक्ष स्वाह्याभ्यंतर शुचि, जे भगवान के हमेशा स्मरण करै छथि से ओ अंदरो से एकदम स्वबाह्य आभ्यंतर शुचि, ओ बाहरो से पवित्र भऽ जाइ छनि और भगवान के नाम एहन छनि जे हुनका ओ अंदरो से पवित्र करै छनि। तऽ मन, वाणी और शरीर तीनों के पवित्र करऽ के लेल यदा तदा अनवरत भगवान नाम स्मरण करैत रही। अरुण नामक दैत्य अपन कोलाहल मचा रहलै। भगवती भुवनेश्वरी तेहन एकटा स्वरूप धारण केलखिन, कहलखिन हे असुर देख, तू वरदान मंगने रहे जे तू न युद्ध में मरमे, न शस्त्र शो मरमे, न अस्त्र शो मरमे, न पुरुष शो मरमे, न स्त्री शो मरमे। एहन स्वरूप भगवती तहन कोन रूप भगवती धारण केलखिन? भगवती भ्रामरी। हाँ, भगवती भ्रामरी भौरा जे अबैया भीम, जकरा हम अहाँ कहै छियै भीम। आइयो हमरा अहाँके घरमे भीम अबै छै तऽ हम अहाँ डरि जाइ छी, डरै छी ने? ओ भीम आयल, भगा एकरा, भगा एकरा, कहै छियै ने? भगवती ओ असुर के संहार करऽ के लेल भ्रामरी के रूप धारण केलखिन आ दुनू हाथ सब एना एना कऽ फेकऽ लगलखिन भौरा के। पूरा शरीर में से भगवती के कान में से भौरा, भगवती के हाथ में से भौरा, पूरा शरीर में से भौरा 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 भौरा। ओकरा देखा देलखिन जे नहि दू पैर वाला छौ, नहि चारि पैर वाला छौ, तोरा से हम युद्धो नहि करबौ, ने स्त्री तोरा से युद्ध करै छौ, ने तोरा से पुरुष युद्ध करै छौ, ने तोरा से कोनो प्राणी युद्ध करै छौ। एहन सृष्टि भगवती केलखिन। आ ओ स्वर्ग में जे छलै अरुण नाम, तो भौरा ककरो कान में घुसलै, ककरो नाक में घुसलै, ककरो आँखि में घुसलै, पूरा भौरा भौरा भऽ गेलै। और भगवती और अपना हाथ से जेना जेना करै छथिन, पूरा करोड़ों के लाखों करोड़ों के संख्या में पूरा भौरे भौरा भौरे भौरा। आब भौरा के आक्रांत तेहन भऽ गेलै जे केओ एक दोसर के देख नहि पबैया। जे असुर सब है से एक दोसर के देख नहि पबैया, कतऽ मारब? ने ओकर कोनो अस्त्र चलै छै, ने ओकर कोनो शस्त्र चलै छै। जिम्हर देखैया तिम्हर ओकरा भौरा काटि रहल छै। एकटा भीम जे हमरा अहाँ लग आबि जाइ छै तऽ हमर अहाँके हालत केहन भऽ जाइया, जतऽ हजारो लाखोके संख्यामे। आ तकरा बादमे भगवतीके भौरा ओ अरुण नामक जे दैत्य छलै तकरा नाकमे, तकरा कानमे, तकरा आँखिमे पूरा भौरा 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 भगवतीके पूरा ओकरा शरीरमे कृष्ण वर्ण स्वरूप भऽ गेलै। आ ओ अरुण के जतेक दूत सब छलिए सब दूत के ऊपर में भगवती के भौरा के पूरा पूरा कारी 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 भौरा भौरा स्वरूप भऽ गेलनि। एहि प्रकारक भगवती भ्रामरी के रूप में अवतरित भग अरुण नामक दैत्य सँ ओ दैत्य के संहार केलखिन। देवता सबके ओकर अपन स्वर्ग राज्य अर्पण केलखिन। सब गोटा भगवती भ्रामरी के जय जयकार करऽ लागल। भ्रामरी मैया की जय, भ्रामरी मैया की जय, भ्रामरी मैया की जय, मनसा महारानी की जय। एहि प्रकारक बहुत सुंदर कथा तऽ बहुत लंबा छै, लेकिन समय देखैत हम बड़ा डरपोक छी। हाँ, बहुत डरपोक छी, अहाँ सबसँ डरैत रहै छी। फेर हमरा एहि गाममे आबऽके छै ने? आबऽके छै कि नहि आबऽके छै? हैं, से तऽ आब अहीं सब निश्चित करब। अहाँ सबके जे प्रेम, ई जे दिव्य प्रेम जे भेटल है, देखै छी हमर कक्का सब, माय सब, बहिन सब, बच्चा सब, सब एकाग्र चित्तसँ जिनका जे रूपमे जगह भेट रहल छनि कि कथाके रसपान करऽके लेल लोलुप छथि। अहाँ सबके स्नेहके खूब खूब हम सादर सम्मान करै छी। और ई हमरा याद रहत हरिपुरके कथा। सूरतमे कतहु कथा करबै तऽ यहाँ सबके जे प्रेम छै तकर वर्णन दोसर कथामे विशेष रूपसँ हेतै। चलू आब कथाके विरामके तरफ आगाँ बढ़ी। भेलै ने समय? दोसरो आओर काज छै। हम बेसी अपन चंचलता आ बेसी लोभ करऽ जायब। पहिले कहलहुँ हम डरपोक आदमी छी, हम डरैत रहै छी बेसी। हमरा अहाँ देखैत हैब जे हम एकदम इम्हर उम्हर किनको तरफ जल्दी देखैत नहि रहै छियनि। हँ, माथ नीचा कऽ कऽ एकदम जल्दी जल्दी दौड़ैत रहै छी। एकटा एहि कथासँ की अहाँ सबके की भेटलै 9 दिनमे? एहि कथासँ किछु प्रसादी लऽ जायब ने? एहन प्रसादी लऽ जायब जे अपन बाल बच्चा और घर सुन्दर बनाय। एहि प्रकारक प्रसादी लऽ जाउ। ई प्रसादी नहि, ई प्रसादी तऽ जिह्वाके मधुर करतै, लेकिन कथा रूपी प्रसादी के ज्ञान, ओकर उपदेश जीवन के मधुर करतै। छोट छिन एकटा बात मनमे अबैया, कही कि कथा के विराम के तरफ आगा जाय? हाँ या नहीं कहि दियौ। आब नहीं पूछब, 9 दिन तक तो पूछते छी, आब कते पूछब? हैं, समय भऽ जाय तऽ कहि देब, हम विराम कऽ देबै। अहिना एकठाम कथा होइत रहै, कथा समाप्त भऽ गेलै। कथा समाप्त, कथाके विराम होइ छै, हम पहिले कहलहुँ समाप्त नहि होइ छै। तऽ समाप्त कथाके विरामके बादमे किछु ने किछु किछु ने किछु संकल्प लेबक चाही जे हम जे 9 दिन कथा सुनलहुँ तऽ किछु हम संकल्प ली। संकल्पमे बहुत तरहक संकल्प होइ छै। ई कोनो जरूरी नहि छै जे पंडित जी हाथमे जल लऽ कऽ संकल्प करथिन तऽ वएह संकल्प। मानसिक संकल्प होइ छै जे आइसँ हम क्रोध नहि करी। हेतै? से नहि हेतै। की से नहि हेतै? आइसँ हम ककरो कटु वचन नहि कही। हेतै? हँ या नहि तऽ कहियौ। अरे नहि कहि दियौ ने, नहि हेतै। किछु लेबक चाही ने संकल्प। कथासँ किछु ने किछु किछु ने किछु एहन चीज लेबक चाही जे पूरा याद रहै जे ई कथामे गेलहुँ हम आओर ताहि दिनसँ मोह माया छूटनाइ ओते साधारण नहि छै। हैं? पान सुपारी चाय तऽ छूटते नहि छै, हम अहाँ कहै छी मोह माया छूटि जेतै, ओते सरल चीज छै? चाय एक टाइम नहि पीबै छी तऽ माथ दुखाय लगै छै। हँ, दुखाइ छै ने? पुछियौ ने हिनकासँ, हम कए बेरके चाय पीबै छियनि। मोह माया छूटनाइ, लेकिन किछु संकल्प जरूर लेबाक चाही। छोट छिन बात एकटा मनमे अबैया से कहि दी और तकरा बादमे कथाके विरामके तरफ चली। एहि कथाके देवी भागवतक आरंभ और देवी भागवतक अंतिम श्लोक सब गोटे बाजब, जे आरंभ और अंत दूटा श्लोक बाजि जाय मतलब पूरा देवी भागवत भऽ गेलै। बजबै ने सब गोटे? हैं, एहिसँ पहिले एकटा कथा कहि दी। अहिना कथा होइत रहै, पंडित जी कथा केलखिन, घरमे कथा केने रहथिन। सेठ जी कहलखिन जे कथाके अंतमे किछु नियम लेबऽ पड़ै छै, से अपने नियम लिअ। तऽ सेठ जी कहलखिन पंडित जी अहाँके दक्षिणा कम पड़ल है तऽ हम बेसी दक्षिणा दऽ देब, हम कोनो नियम तियममे बन्हनमे बन्हायवला नहि छी, हमरासँ कोनो नियम तियम हैत नहि। कखन हमरा ऑफिसमे जाय पड़ैए, कखन की करऽ पड़ैए, कतऽ बाहर जाय पड़ैए, हम नियम तियमके चक्करमे पड़ऽवला नहि छी। कहलखिन से तऽ नहि हैत, किछु ने किछु किछु ने किछु नियम तऽ लेबऽ पड़त। कहलखिन जे या तऽ गायत्री 108 बेर जाप करऽके। कहलखिन नहि हैत हमरासँ ई सब कथा, अहाँ हमरा 7 दिनके कथा सुना देलहुँ, इएह कथासँ हमर जीवन जे छै से परम गतिके प्राप्त भऽ जायत। अनेक प्रकारक बात कहलखिन, हम नहि करब, हम नहि करब, हम नहि करब। आ पंडियो जी छोड़ऽवला नहि, अहाँके संकल्प लेबऽ पड़त, संकल्प लेबऽ पड़त। खौंझा गेलखिन पंडित जी, कहलखिन जहन संकल्प लेबऽ पड़त तऽ हमरा घरक पछुआरमे कुम्हार रहैया, ओ कुम्हारके देखब आ तखन हम खायब। हमरा घरक पाछामे तऽ रहैया, ओकरा देखऽ लेल हमरा की करऽ पड़त? कुम्हारके देखबै, हम खा लेब तकरा बाद। कहलखिन ठीक छै, तथास्तु, चलू इहो संकल्प लेलहुँ ने, हँ ठीक छै। आब पंडित जी के काज, भोरे भोरे उठि कऽ ब्रश करऽ जायत छत पर, देख लेथिन कुम्हार के, भऽ गेलै। भोरे भोरे उठे चलऽ के बहाना से कनि कुम्हार के देख लेथिन, भऽ गेलै। भोरे भोरे नहि इम्हर उम्हर भेटनि, कतहु काज होइ तऽ ओकरा घरमे की हौ की हाल समाचार ठीक छै ने, तऽ हँ भऽ गेलै। आब कुम्हारके भेट घाँट कऽ कऽ अपन तकरा बादमे जे किछु अंजल करऽके छनि से कऽ लेलथि। जल्दी जल्दी कहि दी, हम पहिले कहलहुँ बड़ा डरपोक छी। हाँ हाँ, ओ एक दिन के बात छै जे कुम्हार माटि लेबऽ के लेल खेत में चलि गेलै आ ई सेठ जी के एकदम इमरजेंसी में ऑफिस जायके रहनि। आब समय के अभाव, सेठ जी छत पर एकदम ब्रश करैत ऊपर गेलथि, इम्हर उम्हर देखै छथिन तऽ कुम्हार तऽ दिखाइए नहि। ओ बौआ कतऽ गेलखुन बाबू? तऽ माटि लेबऽ गेलखिन हेँ, खेत में चौर में गेलखिन हेँ। बाप रे, चौर तऽ बहुत दूर छै, आब जाबे हम जायब ताबे तऽ हमर ऑफिस में काज डिस्टर्ब भऽ जायत, की करी? लेकिन पंडित जी के हम कहने छियनि, ई मन में रहन सेठ जी के जे पंडित जी के हम कहने छियनि, मतलब जे कही से करी, ई नहि जे खाली कहऽ के लेल करी। कहलखिन ठीक छै। ओ सेठ जी आइरे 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 कुम्हार के देखऽ के लेल जे कुम्हार जे चौर में अपन बैलगाड़ी के लऽ कऽ गेल रहए जे माटि लायब तखन ने घैल तेल बनायब। गेलथि। ओहि दिन भेलै की जे चौरमे कनि नीचाँवला जे भाग रहै ओहिठामसँ कनि माटि लेबऽके रहै। तऽ कुम्हार माटिके लेल जे खोधऽ लगलखिन तऽ खोधैत खोधैत किछु टन टन हुनका कोदारिमे टन टन ई आवाज एलै। टन टन ई आवाज एलै तऽ बड़ा गंभीरतासँ खोधऽ लगलखिन। इम्हर सेठ जी के जल्दी छलनि हेँ, एकदम आरिये आरिये दौड़ कऽ जा रहल छलथि हेँ जे कतेक जल्दी खाली कुम्हार देखा जाय, की करैए नहि करैए ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि अइ। आब एखन देखा नहि रहल अइ तऽ सेठ जी तऽ नीचाँके भागमे छलखिन हेँ तऽ ऊपर देखेथिन केना। जल्दी जल्दी जा रहल छथि, तैयार तैयार भऽ कऽ जे इम्हर देखब आ फेर रोड पर आबि कऽ गाड़ी लऽ कऽ विदा भऽ जायब। जाइत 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 आगाँ गेलखिन, कारण कतऽ छै नहि छै। आ इम्हर कुम्हार जे माटि जे खोदैत रहए, ओ माटि खोदैत खोदैत हुनका कोदारिमे टन टन के आवाज एलनि तऽ बड़ा गंभीरतासँ बुझेलनि बुझेलनि जे किछु छै, किछु छै। तऽ हुनका धनसँ भरल घैल भेटलनि। धनसँ पहिलेके दाइ माइ सब की करथिन, घैलमे भरि भरि कऽ आ जमीनमे गाड़ि देथिन। आ तकरा बाद पता नहि ककरो बुझेबो नहि करै जे ओ घैल कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै। तऽ पहिलेके लोकके भेटै एहन कुम्हारके जखने ओहिमे आवाज एलै टन टनके तऽ बड़ा गंभीरतासँ खोदऽ लागल। तऽ खोदऽ लागल तऽ एकटा चानी के रुपैआ सब भरल बड़का ओकरा घट भेटलै, बड़का विशाल तमघैल जे रहै छै तमघैल भेटलै। अब तमघैल भेटल, इम्हर सेठ जी दौड़ रहल छथि, इम्हर कुम्हार देख रहल है केओ हमरा देखैया तऽ नहि। सेठ जी के होइ छनि जे कखन हम कुम्हार के देखबै, कुम्हार के होइ छै जे इम्हर उम्हर देख रहल है जी हमरा जे भेटल है से केओ देखै नहि। ततबे में कनि कुम्हार ठाढ़ भेल कि सेठ जी लग में एलखिन। सेठ जी के मन में छलनि जे हम कखन देखबै या भागब। सेठ जी जोर से आनंद में कहलखिन देख लेलहुँ देख लेलहुँ देख लेलहुँ। कुम्हार के भेलनि जे ठीक छै कोनो बात नहि कोनो बात नहि, देख लेलहुँ तऽ आधा अहाँके आधा हमर, देख लेलहुँ से आधा अहाँके आधा हमर। तऽ सेठ जी कहलखिन की आधा अहाँके की आधा हमर। कनि लग में एलखिन तऽ कहलखिन हम देख लेलहुँ। तऽ कुम्हार कहलखिन की देखलहुँ? तऽ कहल सेठ जी कहलखिन जे की देखलहुँ? तऽ कहलखिन हैया ई देखियौ, अहाँ इएह नहि देखलियै तैँ ने हम अहाँ कहलहुँ आधा अहाँके आधा हमर। कहलखिन नहि हम तऽ अहाँके देखलहुँ हेँ, हम तऽ ई धनसँ भरल गेल तऽ देखबे नहि केलियै। कहलखिन आब हमरा मुँहसँ निकलि गेलै, कुम्हार कते प्रामाणिक रहै, हमरा मुँहसँ निकलि गेलै। ओहि दिन सेठ कहै छथिन हे कुम्हार, हम अहाँके देख कऽ भोजन करै छलहुँ हेँ, एहन हमरा घरमे कथा पूरा भेलै तऽ हमरा पंडित जी एहन हमरा नियम देला, ताहि दिनसँ हम अहाँके देख कऽ भोजन करै छलहुँ, तैँ लऽ कऽ हम अहाँके देखऽ एलहुँ। आइ ओ सेठ जीके बड़ा पश्चाताप होइ छनि। एहि कुम्हारके देखऽके लेल हम एकटा खाली साधारण रूपमे पंडित जीके मजाक केलियनि, ओकरा फलस्वरूपमे ओहि नियमके कारण हमरा आइ धनसँ भरल आधा घैल हमरा चानीके सिक्का भेट रहल अइ। यदि हम ई नियम लेने रहितहुँ जे हम भगवतीके मन्दिरमे दर्शन कऽ कऽ तकरा बादमे हम भोजन करितहुँ, हमरा कहै छलथि हँ गायत्री मंत्र के जाप कऽ कऽ भोजन करऽके लेल, से जे करितहुँ, बाबा भोलेनाथ के जलाभिषेक कऽ कऽ यदि हम भोजन करितहुँ तऽ निश्चित एक न एक एक न एक दिन भगवान हमरा दर्शन जरूर दैतथि। हँ मनसा महारानी की जय। हमर कहऽ के भाव बुझलियै? बुझलियै कि नहि बुझलियै? बुझलियै तऽ बुझलियै आ नहि बुझलियै तऽ नहि बुझलियै। नदिया के पानी नदिये जो आ हमर नुआ कहियो सुखे नहि जो। जे हम अहाँ सबके कहलहुँ ई साधारण बात नहि कहलहुँ। ककरो कहऽके जरूरत नहि छै, ककरो देखाबऽके जरूरत नहि छै। भगवान लग एकदम सरल बन, सरलता हुनका नीक लगै छनि। ई कथाके फलस्वरूपमे किछु ने किछु किछु ने किछु मानसिक रूपसँ नियम लिअ। ई भूमि अत्यंत पावन भूमि अइ, ई समय अत्यंत पावन समय, ई कथा हमरा अहाँ सब गोटाके पावन वाला, पावन करऽवला कथा अइ, पवित्र करऽवला कथा अइ। जे जीव कथाके एहिठाम तऽ सुनबे करै छथि, ई शब्द जतऽ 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 जाइ छै ओतऽ ओतऽ पशु पक्षी मनुष्य सब गोटे जे छथि से कथाके रससँ आनन्दित होइ छथि। श्रुतम हरति पापानि, हुनकर सबके जन्म जन्मान्तरके ई पाप श्रीमद् देवी भागवतके कथाके फलस्वरूपमे नष्ट भऽ जाइ छनि। एहि कथाके प्रत्यक्ष फल हमरा अहाँके भेटल अइ जे जगतगुरु भगवान हमरा अहाँके गाममे एलथि हथि आओर ओ हमरा अहाँ सबके कृतार्थ करऽके लेल, तृप्त करऽके लेल, हमरा अहाँके ऊपरमे कृपा करऽके लेल स्वतः देखलियनि जे ई अवस्था भेलाके बादोमे गामके कतेक जे हुनका याद छलनि हेँ से याद हमरा अहाँके सामने रखलखिन। बाल्यावस्थासँ लऽ कऽ कहलखिन हम 65 वर्षके बादमे हम मैथिली बजै छी। ओहन दिव्य स्वरूप शंकर स्वरूप भगवानके हमरा अहाँके दर्शन भेल, ओहि कथाके फल छै। चलू अब बेसी लोभ नहि करैत कथाके विरामके तरफ चली। एहि कथामे जे किछु अहाँ सबके बूझऽमे आबय लेबऽ जब ओकरा लेब, ओकरा ग्रहण करब, आ जे किछु बुझाय जे कथामे लेबऽ जोग नहि छै ओ हमरा दऽ देब, हम सूरत लऽ जायब ओकरा। चलू एकटा छोट छिन भजन करे भगवती। बोल मनसा देवी मैया की जय। हमरो आंगन मैया एक बेर चलियो हे माँ मनसा देवी, हमरो आंगन मैया एक बेर चलियो हे माँ मनसा देवी। चले चले नहीं सब गोटे दोनों हाथ पर उठा कर स्वागत ले, स्वागत ले, स्वागत ले बैसल सपरिवार हे माँ मनसा देवी, स्वागत ले बैसल सपरिवार हे माँ मनसा देवी, हमरो आंगन मैया एक बेर चलियो हे माँ मनसा देवी, हमरो आंगन मैया एक बेर चलियो हे माँ मनसा देवी, स्वागत ले, स्वागत ले, स्वागत ले बैसल सपरिवार हे माँ मनसा देवी, स्वागत ले बैसल सपरिवार हे माँ मनसा देवी। जन्म सहामा सब आस लगलिए हे माँ मनसा देवी, जन्म सहामा सब आस लगलिए हे माँ मनसा देवी। कहै छथिन भक्त जीवन भरि अहाँके ध्यान केलहुँ तैयो तऽ कमसँ कम भक्त पर कृपा करियौ। जन्म सहामा सब आस लगलिए हे माँ मनसा देवी, आई चलियो, आई चलियो, आई चलियो जननी हमर दुआरे हे माँ मनसा देवी, आई चलियो जननी हमर द्वार, हे माँ मनसा देवी। आहे छी काली चंडी शारदा शिवानी, हे माँ मनसा देवी। आहे छी काली चंडी शारदा शिवानी, हे माँ मनसा देवी। और अंत में दोनों हाथ ऊपर उठाकर सब गोटे चले चलित में कही छथिन भक्त, आही छी काली चंडी शारदा शिवानी, हे माँ मनसा देवी। जोरदार से करा हो चाहिए, बोल मनसा देवी मैया की। सकल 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 जगत के पालनहार, हे माँ मनसा देवी। सकल जगत के पालनहार, हे माँ मनसा देवी। हमरो अंगनमा मैया एक बेर चलियो, हे माँ मनसा देवी। हमरो अंगनमा मैया एक बेर चलियो, हे माँ मनसा देवी। स्वागत ले स्वागत ले स्वागत ले सपरिवार, हे माँ मनसा देवी। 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 मनसा महारानी की जय। जगद्गुरु शंकराचार्य भगवान की जय। चलो सब गोटे कथा के भगवती के चरण कमल में अर्पण करे, अब आरती करे, कथा के विराम करे। सब गोटे स्वस्थ भक हाथ जोड़ो। श्रीमद् देवी भागवत महापुराण कथा महाज्ञान यज्ञ में कथा में जे जे शब्दक प्रयोग भेल अछि ओ शब्द के सुंदर सुगंधित पुष्प के कल्पना क ओ पुष्प के दिव्य भव्य भव्य रमणीय मनोहर माला के कल्पना क ओ माला के एहिठाम उपस्थित एवं समस्त ग्रामवासी के साथ में भगवती मनसा के चरण कमल में अर्पण करे विराम के लेल आज्ञा चाहे छी। हरि ओम। शांति शांति शांति। भक्तगण से आग्रह है देवी मैया के श्रीमद देवी भागवत कथा जे हमरा लोग 9 दिवसीय कथा आए पूर्ण भेल। अपने लोग से आग्रह है, समय बहुत कम है, ताहि दुआरे ज़्यादा समय हम नहीं लेब। देवी मैया के हमरा लोग आरती उतारी और आरती के बाद अपने लोग व्यासपीठ पर निश्चित रूप से आबी और परम पूज्य व्यास जी महाराजसँ आशीर्वाद लैत अपन अपन घरके प्रस्थान करी। आओ ओहिसँ पूर्व आरतीमे हमरा लोकनि भाग ली, अपना अपना स्थान पर ठाढ़ भऽ जाय। हरे हे ओ कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। तुमको निस दिन ध्यावत, मैया जी को सब दिन ध्यावत, हरि ब्रह्मा शिवरी मैया जय अम्बे गौरी। मांग सिंदूर विराजत, ठीको मृद मद को मैया, ठीको मृद मद को। उज्जवल से दो नैना, निर्मल से दो नैना, चंद्रवदन को मैया जय अम्बे गौरी। कनक समान कलेवर, रक्तांबर राजे मैया, रक्तांबर राजे। रक्त पुष्प गलमाला, लाल फूल गलमाला, कंठन पर साजे मैया जय अम्बे गौरी। के हरिवान राजत, खड्ग खपड़ धारी मैया, खड्ग खपड़ धारी। सुर नर मुनि जन सेवत, ऋषि जन मुनि जन सेवत, तिनके दुख हारे मैया जय अम्बे गौरी। कानन कुंडल शोभित, नासाग्रे मोती मैया, नासाग्रे मोती। गौरी शंकर सीताराम गौरी शंकर सीताराम। हरे ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव त्वमेव सर्वं मम देव देव। नाना सुगंध पुष्पाणि पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तो गृहाण जगदम्बिके। सब गोटे कहियो ओम। ओम सर्व सर्व चैतन्य चैतन्य रूपां रूपां ताम आद्यां आद्यां विद्याञ्च विद्यां च धीमहि धीमहि बुद्धिः बुद्धिः या नः यानः प्रचोदयात् प्रचोदयात् इति स इति सः मुनि मुनि वराणाम् वराणाम् अग्रतः अग्रतः श्रावयित्वा श्रावयित्वा सकल सकल निगम निगम गुह्यं गुह्यं दौर्गम दौर्गम एतत् एतत् पुराणं पुराणं नतमथ नतमथ मुनि मुनि संघं संघं वर्धयित्वा वर्धयित्वा शिवाम्बा शिवाम्बा चरण चरण कमल कमल भृंगो भृंगो निर्ज निर्ज गामाथ गामाथ सूतः सूतः ॐ ॐ पूर्णमदः पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णात् पूर्ण पूर्ण मुदच्यते मुदच्यते पूर्णस्य पूर्णस्य पूर्ण पूर्ण मादाय मादाय पूर्ण पूर्ण मेवाव मेवाव शिष्यते शिष्यते श्री श्री जगदम्बिका जगदम्बिका अर्पणम् अर्पणम् अस्तु। अस्तु। मनसा महारानी की जय। जगद्गुरु श्री शंकराचार्य भगवान की जय। ग्राम देवता की जय। कुल देवता की जय। स्थान देवता की जय। महाकाली मैया की जय। महालक्ष्मी मैया की जय। महासरस्वती मैया की जय। शेरा वाली मैया की जय। पहाड़ा वाली मैया की जय। लाटा वाली मैया की जय। जोता वाली मैया की जय। सदगुरु भगवान की जय। अपने अपने माता पिता की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। गौ हत्या बंद हो। भारत।